तनका तनका झरो लागल हम राति खाना खैले नहीं छी कथी फिर भी बात बात पर काहे काहे झगड़ा झंझट रहतू कहले कोनो न कोनो नहिरा जाए बजाइए भूख लागल हवा बजाबी के है कटैया वाली मौगी सुनबो न करै छै कटैया वाली है कते है फेना ना तू टोकले मनली झगड़ा भेल केना बजै छी तऽ हम अहाँके टोको न सकै छी बाजू कैला एना पूरा दिन रहै छी मुँह कान फुलेले ओहि ला रातिमे हमरा जोरे झगड़ा भऽ गेल झरो फिरे के अवस्था नहि हबा आइ हमरा कुछो खेबी तब नहि हकबी अहाँ कुछो बजबो नहि करै छियै आखिरकार बात की जे राति राति पर अहाँ हमरा से झगड़ा करै छी खोलि के बताबी तब ने हम बुझबै कथी खोल के बताऊ ओकर फुटा कहली हम एते दिन पर हमरा भाभी के बौआ भेलक पेट में चलू हमरा भेंट करा दो तऽ अहाँ भेंट कराबे ले जाइ छी ए ई बात है तऽ अहाँके हमरा खोलि के नहि कहे के चाही तऽ गोमर्थन कहने रहली पेड़ के रखले रहली हमरा 4-5 दिन से अच्छा हो कोई बात नहीं ले चलब हम भेंट कराबे होते हाँ आइ ले चलब आइए ले चलो हाँ आइए ले चलब ठीक है तऽ आइए ले चलब चल जाओ खाना बनाओ पहले हम खाना खाएब तनका झाड़ा फिरब तब केनियो जाए हाँ, चलू जाओ आइ ले के चलब खाना बनाओ तो ले हम अभी छी कनी हमरो भूख ले सुन बिल्टू छै बिल्टू हाँ भैया कतऽ गेल छलै तू आयल में अरे राते खैलियै हन तऽ हगलै कथी हमरा तैयो धरा लिया लाद लिया तो तैयो झड़ा छु लागले हाँ अच्छा कोई बात नहीं आई खइहे भाभी मान गेलौ जो भाड़ा बर्तन मज मान गेली, हाँ। मान गेली खाना बना तो जो भाड़ा बर्तन मज- नहीं तो मोइ दियो बर्तन सब जो जल्दी मज दियो ना अगर तू आब धरा फिरतियो झाड़ा फिर के रे चोटा झाड़ा फिर के खैले छियै ना तो हम कथी फिरी तोरा देखा थोड़ी नहीं छी कि पेट के कोनो कोना में झाड़ा बचा के रखले रहै छी जो अरे भौजी दिल्ली चना लोन बदली चना लोन बदली हमरे आब बर्तन मोड़े पड़ते हमर भैयो है एक नंबर के आ ले छी हमहूँ बियाह तन्ने ताइ हमर टनिया बर्तन मोड़ देते हमरा मोड़ पड़िया आ बियाह नहीं तने तेहो बढ़िया हमर भैया के चना डाटा तोड़ी हमर भाभी भरमान पूरा देते कहाँ चल गई कर फुटा तैयारी करवा दिल के आबर तक ले नहीं आले बिल्टू ओए कहाँ गेला कहाँ के भैया जली रानिया धूम हम बर्तन मोड़ी छियै ओती बार से तैयारी करा के घूमे चल ताले हाँ बर्तन मजू ताले हम अपना भाभी से हम बतिया ले छी हेलो भाभी हाँ गोर लगे छी आ, सदा सुहागन रह कहू ना समाचार ठीक है खाना खैली है हाँ खैली अहाँ खैली ना हम अपने यहाँ आम तऽ खाएम अभी छियै अपना के यहाँ हम आओ आओ ठीक लू रख दै छी कहाँ रह गेल एकर फूटा मुर्की वाला कहाँ गेला कहाँ के भैया भैया जहाँ ते पाटू पाटू धूम तो भैया आली धूम आ बर्तन पटलू हम कला बर्तन पकड़ू भंटा चलाला ए जतरा पर हमरा भनसा करेला कहै छी जाउ ना अपने करू ना बर्तन मै दी हम या बंटा हमे चढ़िए बंसन के हम तैयार छी जतरा बिगाड़े हमर अइलक अहाँ अरे नाही चलू हमरा भुटले मार दू न आ जाउ हम देबे चलै छी जेबे करै छी भैया भौजी धरला हम भाई लबला त्यहाँ पैर तोड़ी हमरा चलिए भंटा बना दिन चले हमरे पर तो हेलते भाजी है भूत मोड़ल छी अपने बर्तन मजलिए छोड़ लेती हमहूँ हमहूँ राति मौठिए अइलो हत यार अपन टटोरा मसाइल बाप लो भूखले माथो चोन्हिया ये मौगी के तो कुछो खाना बनेलकी कि नहीं बनेलकी गेटो नहीं लगियो भूख से एहन हालत भए गेल हवा हो बा यो ने बैठल छी खाना बनि गेलै एते मेकअप कऽ के हम जाउ खाना बनाबे तऽ हम खाना बनाबी अहाँके नहि कह के गेल छली कि खाना बनाबऽ तब चलब अहाँ वहाँ ना हम खाना बनाएम ना अहाँ भाभी बनैले चलू वहाँ खाएम दुनू गोरा अहाँ वहाँ हाँ हमरा यहाँ केहन बात करै छी हम सोचले रही तनका खायब आ तनका झाड़ा फिर लेब तब जायब हो कोई बात नहीं ससुरारे में खसी के मांस चलते चलू चलू सामान ले लो ना बैग उग अहाँ ले लू ना समझे समय बेरा से है जल्दी से आउ ना केते लेट करै छी जल्दी आइए ते भारी काला है में कथी सब राख देले थे एहिमे हमर मेकअप के सामान सब है। मेकअप के हम बुझी छी ना मेकअप के सामान के पलंगरी तर में जे ढोवा रही से धले लो भौजाई के डिलीवरी ला देवेला चल तऽ हमरा भौजाई के ढेवा नहीं अही के ढेवा लागी हुआ कितना लोग से बोली तो सुन लेलक चल ना कत ठीक अर्जुन ये अर्जुन किया कथी कहै छियै आउ ना पहिले तब ना कहै छी कि ओतै से कहि दू आउ कहै छी हैं? ई कथी है हमर वाला गमछा केला धर लेने छियै ये कथी कहै छी राति में लाइन रहे कटल नहीं तभी में हाँ। तऽ अहाँके भैया गाल नाच देख तऽ धरफड़ धरफड़ में एना के हमर ओढ़नीये घीच के चलि गेलै आ गमछा छोड़ि देलकै एकर मन गमछा रहे उड़बला कथी कहै छियै साफ अथी भऽ गेलै, कते लाख मना के लिए कि नहीं जाओ तैयो चलि गेलै। कहता धिया पुता धऽ देने है अहाँके पेट में, तब ओना ऑर्केस्ट्रा देखती तऽ बढ़िया बात बुझाइया। अनि सुनू न कथी कहै छी, कहलियै कथी अहाँके दीदी आबे की, तऽ कहलियै जाउ बाजार से कनि माछ चाहे तरकारी कुछ लऽ लेने। है तऽ दीदी अभी तऽ कथी ओहि सार घर वाला के कथी बाउ कमा के धऽ के आयल है या जब मांस खियै तऽ कथी खियेबै? सोयाबीन आनि दै छी आ आलू छिते है। है कथी कहतै मेहमान सब कि बोलू एते दिन पर एलै आ या के अहाँ सोयाबीन के जे तरकारी खिबै छियै से अहाँके ठीक बुझाया? जाउ न मांस आनि दियौ न कनिका। है ओते दिन पर अभी तऽ हम कथी करियै, ओकरा गाम पर जे गेल रही तऽ कोबी के तरकारी खियलक, ओहू में कोबी में आधा से बेसी ओकर डांटे रहे। ठीक है अहाँके जेहा बढ़िया बुझाया से आनि दियौ। आब हम कतऽ जाउ, बाजार जाउ हम? नहीं आनि दियौ हम बना देबै, जाउ। हाँ आलू कनिके देबै, आलू किन के महंगा आलू भऽ जेतै आदमी के। आ प्याज नहीं देबै, उ जे भाबा प्याज के ऊपर का हरियर का पत्ता मारि देबै ऊपर से। हम लाबै छियै एक पुआ सोयाबीन। देख तऽ केना करी, पेटो में चोट लगा देतै कोरीबा तऽ जाइ। रौदा कते उगि गेलै बाप रे, नाच देखते देखते रातिमे सुता गेल स्टेज एलऽ, रौदा उगि गेलै, 10 बजि गेलै। बाप रे भाग जाइ छी घरे, गमछाके चक्करमे ओढ़नी लऽ कऽ आयली कनियाके, उहे फाड़ि चीर देलकै नाचमे छड़ा सब। रे कतऽ छी तू? कतऽ छला? हम गेल छली नाच देखे। तो देख लेलह? हाँ। अभी तक कोन नाच होइ छली हो? ए सुता गेल छलो हिय, नींद लगल उहे सुतेले। ए लोंडे जोरे सुतल छला? केहन बात बजे है रो, स्टेज देला छली सुता गेल बुझली नीचा में। नहीं छोड़बो है ई सब। केना भुजी ठीक है? नहीं भऽ गेलो अथी भेले भतीजा भेले जाना। हाँ तऽ केहन बात बोल, सही बात बोल ना। हाँ सोयाबीन लऽ के अबै छी खुशी से जाना। केहन बात, सही बात है? ए मर देख सही बात है गलत बात है। 6 महीना के भेलै या 4 महीना और पुंगती तब न होती हो। 7 महीना होले, 2 महीना बाकी। हम थोड़ी न जानबे 2 महीना की 3 महीना। सब चीज कैला धैला तू आथा रहती हमरा। कतऽ आज तू? सोयाबीन आना। कैला? देखबै सोयाबीन केहन होइ है, नहीं देखने छी हम। तरकारी ला? हाँ तरकारी तऽ छै घर में। पाओ पाओ दीदी अबै है दीदी अपना घर? हाँ ओ तऽ ओहि ला सोयाबीन जाइ छी आना, सीधा चपतै जइयो। सोयाबीन तरकारी खिए बहिन के रह? नहीं गुह भात खिया देबै तऽ। केहन बात बोल छै? सोयाबीन कथी नहीं खाना नहीं है? मेहमानो अभी है? हाँ वही सार के खिएबै। ओ हम अपना बहिन के अचार तचार प्याज त्याज मारि के धऽ देबै आ वही सार के देखो न कथी हम करै छी। आब तऽ दह। ठीक है ले जो ला ला के जल्दी आ। छड़ा बड़ दिमाग के तेज है, बहिन के खिएतै निमन निमन चीज आ पहुना के कहि बोले सोयाबीन खिएबै। हाँ भने सोयाबीन खिएतै कैला, जखन ते माछ माछ खियाबै ने तऽ मेहमान जे है 3-4 दिन रहतै ससुरारिमे। हम बुझै छी लोभी ही के खाइके लोभ आबैत रहै के जरे जरे। हमर बहिन अकेले नहीं चलि एतै। जाइ छी पहिले घरे देखी। बाप रे बाह रौदा रौदा हो गेलै। बिगट वाले, बिगट वाले, बिगट वाले। हाँ एनी आउ न। कथी ला? आब तऽ। कथी कहै छी? ई छोड़ा गेलै अर्जुन मा सोयाबीन लाबऽ। हाँ कहीं बहिन आबी ठीक है, फोन छलकै ने हमरा लग छलै फोन केने, कहलकै कि बोलू भाभी आबै छियै, बोलू खाना साना बना के राखब। तऽ एकरा अर्जुन माँ के कहलियै कथी जाउ ये 2.5 किलो मांस लऽ लेबै। तऽ कहै बोलू मांस लऽ कथी करबै? बोलू सोयाबीन बोलू लऽ आबै छी। हमरा तऽ रास्तामे तेहन बात छा के देलक, मन तऽ खुशी छल। कहै छलै बोलू भतीजा भेल, कहन टेम्पू लेबै 7 महीना भेलै। से कहै छै? हाँ अभी तऽ टाइम कहाँ है, अभी तऽ टाइम बाकी है आरो। उहे तऽ। अच्छा ठीक है खाना ताना बनाओ। कहाँ एलियै लऽ के सोयाबीन? कथी बनेतै कथी कहतै ये सोयाबीन जे खिएबै तऽ कथी कहतै? बढ़िया है के मेहमान है परचट्टा, मांस माछ जे खिएबी ने तऽ मेहमान 15 दिन रहि जेतौ। तेहन आदमी के खाइ पिए दुआरे अबै के हमरा बहिन जरे मेहमान तेहन आदमी से। हमर बहिन अकेलो चलि जेतै ने, ओ जरे जरे अकेला आबै है। बोलो ये रहब तऽ तरुआ बघरुआ माछ मांस सब चीज खायब मन से रहब तै फिराक में है। और मेहमान के सपना पूरा हो देबै भने सोयाबीन। अर्जुन कम होशियार है, अर्जुन के खेने रहबै कोबी तरकारी से कहाँ बिसरल है। तेहन तरकारी खेतै सोयाबीन के ने पेन छोछर वाला से मेहमान सार जल जले में डुमा लेत रहता। दुनू भाई छी ते ने, मेहमान तऽ मेहमान होइ ने, खाइए काने लोभ आबैत रहे। जाओ अहाँ आराम करू, अथी तकर बाद खाना बनते। हमर बहिनो नहीं बुझी बात, अकेले नहीं चले ते, मेहमानों के जरे में लऽ के आबे। मेहमान है पेट कोसा तेहन जे खाही लोभे आबे। आयल रहे 6 महीना पहले, 15 दिन रह गेलै मेहमान खाए के फिराक में। फेर अयतै ताले बौआ होते नहीं, ताले जेतै नहीं, छठियार के भोज खाइए के अयतै, तब तक बड़का परचट्टा है के। हमर बहिन अकेले अयतै तऽ बहिन के हम खियेती माछ माउस, रंग बिरंग के तरकारी तरुआ सब। एहि मेहमानो अबै, बहिन के बता रह 10 दिन, आ मेहमान के कोनो बहानासँ एकरा भेजा देबै। ठीक है, देखै छी कखनो अबै तकर बाद। कहली कनी मनी जे खाना रहती बनैले, कनियो खा लेले रहती तऽ आराम रहत, भूखले चले के मन नहीं करिया। एक तऽ सार है रोड में, टेम्पू तऽ दूर के बात, एगो चुटियो नहीं चली छै। चलो ना, अब तनके दूर तऽ है। ओहे तऽ सोच के संतोष बनले छी कि जायब ससुरार में मांस भात खायब, आराम से सुतब। 6 महीना भऽ गेल छलै ससुरार अयला। ओहि बेर में अयली ना तऽ 15 दिन रहली तऽ बड़ा स्वागत भेल। आ हम की बेर तऽ औरो 6 महीना पायल छी, 10 गुना स्वागत होयत। तऽ पहिले चलम तब ने। कहाँ कोई ही दूरा पर हम सोचलिए जायब तऽ थाली लेके रहत खड़ा हन सरोजनी या सार, चाहे छोटका सार, किया तऽ हमरा आरती उतारत तऽ कोई नहीं दूरा पर। अहाँ अपना बहिन के दै छी तऽ बड़ा आरती उतारिए। चलू चुप रात बात तो हमरा बहिने के नाम लेके हमरा डैमेज कर दे। भौजी, भौजी बुझाइ न कोनो है घर में। भैया के हला पारी ना। भैया, हो भैया। के है? जा बौआ, ये ये अथी आओ, निकलो निकलो ना। आरामो नहीं करत दे के कथी है। चल अली बहिन गए, आ ना बहिन आ ना। गोर लगै छी भाभी, गोर लगै छी, गोर लगै छी। खुश रहो। नमस्ते भैया जी। जा भाभी गमछा ओढ़ले छी, दुपट्टा कत गेल? के कथी कहै छी, काल्हि खुमन गेलै नाच देखा राति में, लाइन रहे कटल, आ धरफर धरफर में हमर ओढ़नीये लऽ के चलि गेलै, गमछा छोड़ि देलै। अच्छा कोई बात नहीं, नाच देखे के नशा वाला मुंड में ओना हो जाइ छै। हम तऽ कहियो कहियो सायो मुड़ी में बांध के चल जाइ छी नाच देखे। आ से तऽ से सेहो ओढ़नी छोड़ि के चलि, ओढ़नियो लऽ के नहि एलै। एकरा भरि दिन वहीं पर ध्यान रहै छै। छोड़ू भाभी के, जाओ अहाँ सब घर में जाओ, आराम करू पहिले। सुनू ने कथी कहै छी, पहिले खाना के व्यवस्था कराउ ने, भूख से केना दुनिया पेट में जेना बुझाइए कि मिर्गिया हो। मेहमान चलू ना पहिले घर में। जाय के घरे है तो कनी देर आराम कर ला चलि जाए।